प्रणाम, जय जय हो किशोरीजी। अन्तर्जालक पढ़ुआ कक्काके आभासी चौकी परसँ चौकीबाज चौकीबाजी करऽ फेर आबि गेलहुँ। आइ 42म चौकीबाजी अइ, अगस्तके 12 तारीख 2021, साओनके 28 गते 2078 विक्रम सम्वत, बृहस्पति दिन। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी सदा जकाँ साँझमे, अहाँ सब धरि पहुँचत शुक्रके भोरसँ। आ शुक्रके भोर काल्हि नाग पञ्चमी रहतै। हमरा याद अइ अपना सबके गाम घर दिस तऽ दोहारि पर पिठारसँ कनि अथी लगा कऽ आ रङ्गसँ नाग लिखाइ छलै। काठमाण्डूमे तऽ कागज पर छापल भेटै छै, गायके गोबर लगा कऽ ओकरा साटि दियौ दोहारि पर, पूजा कऽ दियौ तरीका। लेकिन कागज पर लिखऽके सेहो यदि शैली देखबै तऽ किछु अपना सबसँ मिलैते जुलैत जकाँ छै। नाग पञ्चमीसँ जोड़ल किंवदन्तीमे एकटा महाभारतसँ जोड़ल छै। राजा परीक्षित जन्मे जन्मेजयसँ, हमरा ठीकसँ नाम याद नहि अइ, लेकिन अपना सबके हमरा बुझाइए दोसर कृष्ण भगवान आ नागके नाथके जे खिस्सा छै ताहिसँ जोड़ल छै, या ओहूसँ अलग भऽ सकैए जे नागवंश कहि कऽ शासन जकरा एखन जम्बूद्वीपे भारत खण्डे कहै छै, महाभारत खण्डे, नागवंश बहुत दिन धरि शासन कयने आ किसानके मित्र जकाँ सेहो। जहिया संकलक शिकारी रही तऽ स्वाभाविक छै लोकके डर लागै साँपके बिखसँ, आ जब एकठाम रहऽ लगलै, आगिके प्रचलन भेलै, धुआँ भेलै, तऽ ओहिसँ जहिना दोसर जीव जन्तुसँ किछु रक्षा बढ़लै तऽ साँपोसँ किछु रक्षा बढ़लै। यद्यपि खतरा तऽ रहबे करै, लेकिन फायदा जे देखलकै जे मूसके भगाबऽके आ बाँकी कीड़ा सबसँ जोगाबऽके, अन्न बालीके जोगाबऽके, तऽ किसानके मित्र जकाँ सेहो नागके पूजा तऽ एकटा संस्कृतिके अङ्ग बनि कऽ रहि गेल छै। तऽ नागवंशसँ जोड़ियौ या फेर राजखनदानसँ जोड़ियौ, परीक्षितके बचाबऽवला अगत्य मुनिसँ जोड़ियौ, या नागके बान्हऽवला घमण्डके चूर करऽवला कृष्ण भगवानसँ जोड़ियौ, किछोसँ जोड़ियौ तऽ प्रत्येक खिस्सामे एकटा पाठ रहै छै जे बहुत शक्तिके दर्प जे रहै छै से टूटै छै देर या सबेर। आ दोसर छै जे मानव सभ्यता अपन मित्र सबके जकरासँ लगै छै ओकर निरन्तरता संस्कृतिमे जँ पैसि जाइ छै तऽ चिरकाल धरि चलैत रहै छै। तऽ से एकटा संस्कृतिके अङ्ग रहि गेलै। आ दूध चढ़बऽके प्रचलन छै, ओना कहल जाइ छै जे साँप दूध नहि पीबै छै, चढ़बऽके प्रचलन मात्रे छै। आब से जे होइ, हमरा ओतेक अध्ययन हम नहि कयने छी। नागसँ जोड़ल हम एक हमरा एकटा अइ जे अपना सबके क्षेत्रमे बर्दीवाससँ सिन्धुली सड़कके जे सर्वेक्षण होइत रहै तऽ ओहिठाम एकटा विकल्प रहै जे टनल बना कऽ सुरङ्ग खोदि कऽ से जोड़ल जा सकै भितरी मधेश जकरा कहै छै, चूरेके ओहि कात ओकरा आ चूरेके एहि कात जे मधेश छै तराइ छै ओकरा दुनूके जोड़ऽके सम्भावना रहै। बादमे नया नया टेक्निक होइ छै सर्वे करऽके, तऽ ओहिमे सर्वे करऽके टेक्निकसँ जे एहिठाम टनल बनाबऽके लायक छै कि नहि जँ देखल गेलै तऽ ओहिठाम तऽ प्राकृतिक रूपके टनल सब बुझायल ओहि पहाड़मे बर्दिवास लगके चूरेमे, आ ओहि टनलमे हजारो कि लाखोके हिसाबसँ से साँपके प्राकृतिक घर जकाँ जेना। तऽ बादमे भेलै जे नहि, एहिठाम यदि टनल बनायल जाइ छै तऽ ओकर वासस्थानपर से हमला हेतै जेकि प्रकृतिके दृष्टिकोणसँ ठीक नहि हेतै। ओना बर्दिवासमे जे बर्दीवास कहि कऽ रहै जे बर्दीवला सब ओहिठाम कैम्प कहियो काल बनबै, से तऽ आब बड़का शहर भऽ गेलैए। तऽ बुझियौ जे साँपके वासस्थानमे किछु हस्तक्षेप तऽ मानवके भइए टा गेलैए। से होइतोमे ओ टनल नहि बनबऽके निर्णय से ताहि हिसाबसँ लेल गेल रहै। हमरा लागल जे ओ बात सुना दी। आ एहिबेरके चौकीबाजीमे खास हमरा इच्छा छल बात करऽके। 15 अगस्त अयलै, भारतके स्वतंत्रता दिवस। केओ कहै छै जे नहि 74मे छै, यदि जोड़ल जाय 1947सँ तऽ 2021मे, मुदा नहि, 75म एकरा मानल जेतै। शुरुआतसँ यदि कहबै तऽ जीरो ईयर नहि मानि कऽ 1सँ यदि गनबै तऽ 75म हेतै। तऽ एकटा बड़का अवसर भारतके स्वतंत्रता दिवसके, तऽ ओहि पारके जे लोकसभ छी मित्रगण, तिनका सबके बहुत बहुत बधाई, 75म स्वतंत्रता दिवस अइ आ शुभकामना सेहो। ई आओर आगाँ धरि चलै। अहाँ सबके जे फंडामेंटल फ्रीडम्स कहै छै, आधारभूत मानवीय स्वतंत्रता, जेकि प्रजातंत्रोसँ किछु ऊपर मानव भऽ कऽ रहऽके, एक दोसरके विविधताके सम्मान करऽके, भाषिक विविधता, धार्मिक विविधता, सांस्कृतिक विविधता, संसारमे जतेक विविधता छै सबके किछु ने कोनो ने कोनो रूपमे भारतमे छै। एखनके भारतमे तऽ ओना भारत एक खोज कहै जवाहरलाल नेहरूके भाषामे, लेकिन खोज नहि छै, भारत एक प्रयोग छै ओ। किया तऽ अहाँ एहि क्षेत्रके इतिहासके उनटा कऽ देख लियौ तऽ भारत नामके सभ्यता रहल छै, लेकिन भारत नामके राजनीतिक शासकीय इकाइ अखन जतेक फैलल छै ततेक कहियो नहि रहल छै। आ कोनो समयमे जहिया मौर्यके काल होइ तऽ बहुत नम्हर रहलै, तऽ कान्धार अखनके अफगानिस्तानसँ लऽ कऽ आ बंगाल तक रहलै, जे अखन बांग्लादेश छै। किछु मुगलके साम्राज्य अयलै तऽ विन्ध्याचल पार कऽ कऽ से पहुँचल ओ अखनके महाराष्ट्र, आन्ध्र, कर्नाटक धरि, लेकिन तमिलनाडु होइ चाहे केरल होइ ओकर बाहरे रहै। तहिना पूर्वोत्तर भारत ओकर बाहरे रहै। तऽ ई 1947मे भारतके विभाजनके बाद जे कहल जाइ छै जे भारत छोट भऽ गेलै, अखनो एतेक नम्हर छै। किछु सालमे अखन संसारके दोसर सबसँ बेसी जनसंख्यावला देश किछु सालमे संसारके सबसँ बेसी जनसंख्यावला देश भऽ जेतै। तऽ अखनो विशाल छै भारत। आ लगभग 200 वर्षके बाद अंग्रेजके शिकंजासँ मुक्त भेल। तऽ 15 अगस्तके याद करू जे सब बहुतो लोक अखन, ओना पुरान बात भेलै, लेकिन ओहि पार बूढ़ पुरान सबके अखनो याद हेतनि जे संसारमे बहुतो लोक सुतल रहै तऽ भारतमे खुशहालीके माहौल रहै। ओना गाँधीजी विभाजनसँ दुखी रहथिन तऽ ओ बंगालमे, नोआखलीमे, अखनके जे बांग्लादेश छै ओतऽ अपन शान्त करैत रहथि, जे दंगा रहै तकरा ताहिमे लागल रहथि, लेकिन दिल्लीमे खुशहालीके माहौल रहै। पंडित जवाहरलाल नेहरूके ट्रिस्ट विथ डेस्टिनी भाषण, जेकि 14 अगस्त 15 अगस्त कह सकै छियै, किया तऽ मध्य रातिमे ओ भाषण देल गेल छै, ओकर बड़ा प्रसिद्ध वक्तृत्व कलाके उदाहरण मानल जाइ छै। ओहिमे हमरा एकटा हिन्दीके अनुवाद हम एक बेर पढ़ब जे केना एकर महत्व एखनो कम नहि भेलैए, लोक जे कहै। एकटा पैराग्राफ हम हिंदी के अनुवाद में से पढ़ब। हमने नियति को मिलने का एक वचन दिया था और अब समय आ गया है कि हम अपने वचन को निभाए। पूरी तरह से ना सही, लेकिन बहुत हद तक। आज रात 12 बजे जब सारी दुनिया सो रही होगी, गलत छै, सारी दुनिया नहि कैला तऽ भारतमे जे राति 12 बजे छलै तऽ कतै राति दिनो 12 बजे छलै होइत, लेकिन एकटा फिगर ऑफ स्पीच कहै छै अंग्रेजीमे। जब सारी दुनिया सो रही होगी, भारत जीवन और स्वतंत्रता की नई सुबह के साथ उठेगा। एक ऐसा क्षण जो इतिहास में बहुत ही कम आता है, जब हम पुराने को छोड़ नए की तरफ जाते हैं। एहि बात पर कनि ध्यान दियौ। पुराने को छोड़ नए की तरफ जाते हैं। जब एक युग का अंत होता है अब और जब बरसों से शोषित एक देश की आत्मा अपनी बात कह सकती है, यह एक संयोग है कि इस पवित्र मौके पर हम समर्पण के साथ खुद को भारत और उसकी जनता की सेवा और उससे भी बढ़कर सारी मानवता की सेवा करने के लिए प्रतिज्ञा ले रहे हैं। देखियौ तऽ कतेक बड़का promise of building a new India, एकटा प्रतिबद्धता जे बनायबै ताहि किसिमके समर्पण आयल रहै। आ से भारत अखन कहाँ जा रहल छै। दिल्लीके घटनाके बारेमे ओहू पार नहि ओहू पारके लोकसभ सुननहि हेबै जे जन्तर मन्तरमे जाकऽ भारतीय जनता पार्टीके लोकसभ नारा लगबै छथिन जे एकटा समुदायके मुसलमानके भारतसँ निकालू, ओकरा मारू, कत्लेआम करू, ताहि किसिमके सार्वजनिक रूपमे आ पुलिस प्रहरी केन्द्र सरकारमे शासन छै। भारतमे गाँधीवादसँ गोडसेवादमे चलि गेल छै भारतके शासन। तऽ ई गोडसेवादी सब ओकरा सब पर कार्रवाइ नहि करै छै। देखियौ तऽ संसारमे दोसर सबसँ बेसी मुसलमानके जनसंख्या भेल देश भारत छै। आ जतऽ एक ठाम रहै से तऽ दूटा राष्ट्र बनि गेलै, एकटा पाकिस्तान बनलै, पश्चिमी पंजाब सिन्ध भेल, ताहिके बाद खैबर पख्तूनवा भेलै, से सब लऽ कऽ पाकिस्तान बनलै। तकर बाद सन् 1971मे फेर पाकिस्तानसँ छुटि कऽ बांग्लादेश बनलै, जेकि पूर्वी बंगाल छै। तऽ मुसलमानके जनसंख्या बांग्लादेशसँ बेसी आ पाकिस्तानसँ बेसी भारतमे छै। तऽ ओ एकठाम जे एकत्रित रहै से तऽ दूटा देश बनि गेलै। आब जे भारतमे मुसलमानके जनसंख्या बाँकी छै से तऽ छिड़ियाएल छै सौँसे देहमे। तऽ मानि लिअ अहाँके आङुर अइ 14-15% प्रतिशत जनसंख्या मुसलमानके छै, तऽ आङुरके 3 ठामसँ काटि कऽ 15% लम्बाइ घटेबै, माथमे सँ जगह जगहसँ काटि कऽ 15% माथ घटेबै, छातीमे 15% घटबऽला 15% घटबऽला चिर चिर कऽ जगहसँ निकालि कऽ फेकबै, नहि छै सम्भव ई। तैँ तऽ मोहन भागवत सन राष्ट्रीय स्वयंसेवक संघके लोक तक सरसंघ चालकके कहऽ पड़लनि जे नहि, ई असम्भव बात छै। लेकिन बात की भऽ जाइ छै, चुनावी राजनीति छै आ चुनावी राजनीतिमे चुनाव अबिते स्थानीय चुनाव होइ, कोनो प्रान्तके चुनाव होइ या संघीय सरकारके चुनाव होइ, तऽ हिन्दू हिन्दू करऽवला सब तिरंगा लऽ कऽ निकलि जाइ छै जबरदस्ती, जेना तिरंगा खाली हिन्दुएके रहै। तिरंगा खाली हिन्दूके तऽ नहि छै, ओहिमे तऽ मुसलमानो भारतीय मुसलमानके ओतबे अधिकार लगै छै, भारतीय क्रिश्चियनके, भारतीय पारसीके, आओर धर्म मानऽवला सब आ कोनो धर्म नहि मानऽवला नहि मानै छै तकरो तकरो तऽ ओतबे अधिकार लगै छै ने। किया तऽ राष्ट्र जे छै, राज्य जे छै से तऽ एकटा राजनीतिक इकाइ छै, ओकरा धर्मसँ विच्छेद नहि कर सकै छियै पूरा, लेकिन छुटिया कऽ देखऽ पड़ै छै। से जेना भारतमे ई 75म स्वतंत्रता दिवसमे आबि कऽ एक तऽ कहबे कयलहुँ जे गाँधीवादसँ गोडसेवाद दिस जा रहल अइ। गाँधीजीके बारेमे अल्बर्ट आइंस्टाइनके प्रसिद्ध उक्ति छै जे आबऽवला पुस्ताके आश्चर्य लगतै जे एहने केओ हाड़ मांसके पुतला हमरा अहाँके बीचमे से गुजरल रहै। लेकिन गोडसेके अपन हीरो मानऽवला सबके भारत पर शासन छै। तऽ जहन गोडसेके मानबै तऽ फाँसीवादीए विचारधारा लागू हेतै। तऽ पेगासस जासूसी काण्ड देखियौ, जेकि पत्रकारसँ लऽ कऽ नागरिक समाजके व्यक्तित्वसँ लऽ कऽ प्रतिपक्षके नेतासँ लऽ कऽ होइत होइत सत्ता पक्षोके नेताके टेलीफोन टैप कऽ कऽ ओकरा पर जासूसी कऽ कऽ अमित शाहके बड़ा चाणक्य चाणक्य कहै छलै, ओ चाणक्य नहि किछो, ओ तऽ सीधा सीधा जासूसीसँ जे सूचना प्राप्त होइ छलैए ओ देखा कऽ ब्लैकमेल कऽ कऽ सत्ता परिवर्तन ने होइ छलैए, से तऽ आब स्पष्ट भऽ गेलैए। एकरा अनुसन्धान करऽ ला पश्चिम बंगाल एकटा हाईकोर्टके जज सब, रिटायर्ड जज सबके राखि कऽ कमिटी बनेने छै, तऽ ओकरा पर भारतीय जनता पार्टीके समर्थक सब सुप्रीम कोर्टमे मुद्दा दियाबा देलकै जे नहि, सुप्रीमो कोर्ट एकर जब कहिए रहल छै तऽ एहिमे किया किछु कयल जाय। आ भारतके प्रमुख प्रतिपक्षके कम्पनी सब तऽ जनबे करै छै, नाफा ला किछो करै छै, सत्तासँ तऽ लगे रहऽ चाहै छै, विरोध तऽ नहिए करऽ चाहै छै। तऽ ट्विटरके कहि कऽ विरोधी दलके प्रतिपक्षके नेता सबके खाता बन्द कऽ देनाइ, प्रतिपक्षके औपचारिक खाता तक बन्द कऽ देनाइ। तऽ भारतमे फंडामेंटल फ्रीडम्स कहै छै, आधारभूत मानवीय स्वतंत्रताके स्थिति 75म स्वतंत्रता दिवस पर सुरक्षित नहि छै। 8म बेर मोदीजी रविके लाल किलासँ सम्बोधन करथिन आ की कहै छथिन से तऽ आब बुझेबे करत। एहि बीचमे भारत आजाद कश्मीरके नारा लगबै छै। हे बाबू, कश्मीर अखन आजाद भेलै? आजाद तऽ नहि भेलै, किछु भाग पाकिस्तानमे छै, किछु भारतमे छै, स्वतंत्र कश्मीर सेहो नहि कह सकै छियै। तऽ ई भेलै कि आखिर कश्मीरमे जकरा उत्सव मनाबऽके रूपमे देखल जाय, कहू तऽ कश्मीर तऽ पाछा पड़लै। जेनाकि एकटा टेलीविजन इंटरव्यूमे बहुत नीकसँ कहल गेलै जे जहियासँ ई लागू भेलैए तहियासँ तऽ कश्मीर तऽ पाछाँ पाछाँ जा रहल छै, आगाँ तऽ नहि जा रहल छै, पिछड़ि रहल छै। भारतके एकता कमजोर भऽ रहल छै। भारतके स्थिति देखियौ, राजनीतिक रूपमे निर्वाचित तानाशाही तरफ जा रहल छै, मानवीय रूपमे मानवीय आधारभूत स्वतंत्रताके संकुचन भऽ रहल छै, प्रेस स्वतंत्रताके दृष्टिकोणसँ संसार सब सबसँ कम प्रेस स्वतंत्रता वालाके सूचीमे, जकरा कि उत्तर कोरिया अफगानिस्तानसँ तुलना करऽके स्थितिमे तेहन पहुँच रहल छै। आर्थिक रूपसँ विकट स्थितिमे जा रहल छै, निरन्तर घटि रहल छै सन् 2014सँ, अखने नहि, खाली पेंडेमिक महाव्याधिएके चलते नहि, निरन्तर नीचा घटि रहल छै। भारतसँ कहै छलखिन हँ मोदीजी जे बाहरसँ 15-15 लाख बाँटऽ जोग पाइ एतै, भऽ रहल छै उल्टा, भारतके पाइ बाहर जा रहल छै, बहि कऽ जा रहल छै एके बेर, जेना कोइ पम्प लगा कऽ बाहर फेकैत होइ तेना। भारतमे रोजगारके अवसर कम भऽ रहल छै। फैक्ट्री सब जब वुहानसँ महाव्याधि शुरू भेलै तऽ कहऽ लगलखिन जे नहि, यूरोप अमेरिकाके फैक्ट्री सब आब चीनसँ भारतमे एतै। उल्टा की भऽ रहल छै, भारतमे जे आयल छलैए सेहो निकलि कऽ कोनो इंडोनेशिया तऽ कोनो थाईलैंड कोनो ब्राजील जा रहल छै। किया तऽ भारतमे उद्योग व्यापार चलाबऽके जे वातावरण छै से कम भऽ रहल छै, करके दरमे गड़बड़ छै, प्रशासन संयंत्र चौपट छै, सामाजिक सौहार्द्रता कम भऽ रहल छै। तऽ ई भारतमे जे आधारभूत मानवीय स्वतंत्रताके स्थिति आ प्रजातंत्रके स्थिति छै से भारतेके लेल महत्वपूर्ण नहि छै, संसारके लेल महत्वपूर्ण छै। कहल जाइ छलैए जे एकटा उदाहरण देल जाइ छलैए जे आर्थिक रूपसँ भले ही मानवीय सूचकांक कमजोर होइ, भले ही आर्थिक वृद्धि दर कम होइ, भले ही प्रति व्यक्ति आय कम होइ, भले ही कला सङ्गीतमे पिछड़ल होइ, नोबेल प्राइज कम भेटैत होइ, प्रविधिमे कमजोर होइ, सब किछु कम होइतोमे एकटा भारतीय संस्कृति छलैए जेकि स्वतन्त्रताके सम्मान करै छलैए। ओ सम्मान जे छै ताहिमे निरन्तर स्खलन भऽ रहल छै। भारतके छवि से स्वतन्त्रताके अग्र पंक्तिमे, लोकतन्त्रके अग्र पंक्तिसँ पिछड़ऽ लागल छै। चाहे फ्रीडम इंडेक्समे देख लियौ, चाहे स्टेट ऑफ डेमोक्रेसीके इंडेक्समे देख लियौ, चाहे संसार भरिके मीडियाके रिपोर्टिंग देख लियौ, सिविल सोसाइटीके बहसमे देख लियौ। तऽ ई भारतमे प्रजातन्त्र कमजोर भेनाइके मतलब पाकिस्तानमे प्रजातन्त्र कमजोर भऽ कऽ ओतेक बेसी चिन्ता नहि, किया तऽ पश्चिम एशियासँ जोड़ल छै पाकिस्तानके। हँ, ई अहिना छै, इस्लामके प्रजातंत्रीकरणमे किछु समय लगतै कहि कऽ लोक ओकरा ततेक कहि देबऽ ला तैयार रहै छलैए। बांग्लादेशोमे किछु पिछड़ल तऽ नया देश छै, सन 1971मे स्वतंत्र भेलैए, समय लगतै कहै छलै। श्रीलंकाओमे भेल तऽ बुद्ध धर्मके कनि बेसी पकड़ छै, धार्मिकताके चलते प्रजातंत्र निर्वाचित तानाशाही दिस चलि जाइ छै से कहि कऽ लोक सन्तोष कऽ लै छलैए। नेपालमे राजशाही छलैए, राजशाहीसँ मुक्त भेलैए, नया प्रजातंत्र छै, समय लगतै। भारत तऽ उपनिवेशसँ मुक्त भेलाके बादसँ संविधान लागू करिते शायद संसारके बहुत कम देश जाहिमे कि नारीके बराबरके अधिकार देल गेलै, मुक्तिके बात कयल गेलै, संघीयताके व्यापक स्तर पर प्रयोग शुरू भेलै, भाषिक सम्मान, सांस्कृतिक विविधता, तऽ एकटा बड़का प्रयोग, एकटा प्रयोग भारत नामके एकीकृत नया राष्ट्र बनाबऽके प्रयोग, आ ओहि प्रयोग सङ्गे सङ्गे लोकतन्त्रके संस्थाकरणके प्रयोग। ई प्रयोग यदि असफल होइ छै तऽ मानव समाजके लेल घाटा हेतै। ताहि दुआरे ई भारतेके चिन्ताके बात नहि छै। आ हम नेपाल तऽ कहबे करै छै, एहि पार हमसभ छी तऽ लैंड लॉक्ड कहै छै, जे भू परिवेष्टित कहऽके लेल भू परिवेष्टित, ई भारत परिवेष्टित देश छै। तऽ भारतमे जँ नीक हेतै तऽ ककरो नीक कही नहि पड़तै, नेपालके अपने आप नीक भऽ जेतै। भारतके खराब हेतै तऽ कतबो किछु करबै एहिठाम तऽ नीक भेनाइ बड़ा मुश्किल छै। कहै छै जे सिमाना बन्द कऽ दियौ, बाबू नेपाल आ भारतके सिमाना बन्द कयल जा सकैए? उत्तर कोरिया आ दक्षिण कोरिया जकाँ तब तऽ उत्तर कोरिया बनऽ पड़त। से बनऽ लए जँ तैयार छी तऽ अलग बात, नहि तऽ ई बन्द नहि कयल जा सकैए। लीकी बॉर्डर सिंड्रोम जे छै, एतेक बड़का लैंड बॉर्डर ओ की करबै अहाँ? आ तहूमे एहि किसिमके की देवाल लगेबै? देवालमे की बिजली के करेंट चलेबै? की करबै? सबकिछु तऽ जोड़ल छै, नदी एहिठामसँ बहि कऽ जाइ छै। देवार लगेबो करबै तऽ की नदियोमे देवार लगेबै? नदी तऽ बहि कऽ तऽ जेतै। जङ्गल छै, की करबै? जङ्गलमे आगि लगा देबै, काटि देबै? नहि सम्भव छै। तऽ सङ्गे ई तऽ जोड़ल अइ, इंटरट्वाइंड कहै छै अपना सबके भविष्य। तऽ ई भारतके राजनीतिके जे अधोगति शुरू भऽ गेल छै ओहिसँ मुक्त भेनाइ तऽ देखिए रहल छियै। मधेशके राजनीतिके की दशा भऽ गेल छै, कतऽ जा रहल छै। एकटा आस आयल रहै जे कमसँ कम मधेश आब एकटा रस्ता पकड़तै, लेकिन सेहो नहि भऽ रहल छै। बड़ा निराशाजनक बात सब लागल। लेकिन भारतमे आशा छै, भारतीय जनता जे छै ने ओतेक आसानीसँ ई तानाशाहीके अखन तक सहैत एलैए। एकटा उन्माद जे कहै छै ने, एकटा बिन्दुमे उन्माद बढ़ै छै आ एक तऽ पहुँच गेलाके बाद ओकरा उतरहु पड़ै छै, ओ निरन्तर ऊपर नहि जाइ छै। चाहे हिटलरके होइ, चाहे गद्दाफीके होइ, चाहे कोनो संसारके मुसलनीके होइ, नया बात करब तऽ ट्रम्पेके लऽ लिअ, तऽ ई तानाशाही एकटा बिन्दुपर जाकऽ उतरऽके से शुरू होइ छै। यदि प्रजातांत्रिक अभ्यास निर्वाचित तानाशाही सेहो नहि चलऽ सकैए आ अनिर्वाचित तऽ आओर नहि चलऽ सकैए। इन्दिरा गाँधी तऽ सन 70के दशकमे प्रयोग सेहो एकटा केने रहै ने निर्वाचित तानाशाहीके, लेकिन नहि चलऽ सकलै। तऽ से एकटा आस, आ से कहिते एकटा गीत, एकटा आस जगाबऽके भारतके भारतीय मित्र सब ओहि पार जे छी, मित्र सब छी, सम्बन्धी छी, सङ्गी छी, अहाँ सब एहन गीतके एक बेर फेरसँ सुनियौ आ सुनिकऽ चिन्तन करियौ। नहि जय श्री राम महत्वपूर्ण अइ या जनगणमन अधिनायक बेसी महत्वपूर्ण अइ? वन्दे मातरमेके पाछाँ लागि कऽ लड़ाइ करबै कि सच्चे सच्चे मातेके वन्दना कऽ कऽ एहि देशके उठाबऽके प्रयत्न करबै? एहि बातपर ओहि पारके जे नाता गोता सब छी, मित्र सब छी, अहाँ सब आगाँ बढ़बै ने तऽ हमसब अपने आप आगाँ बढ़बै। हमरा सबके बहुत बेसी मेहनत नहि करऽ पड़तै। आ अहाँ सबके इहे अधोगति जे कायम रहत तऽ अहाँ सबके जे मुश्किल होयत तऽ होबे करत, ओहिके सङ्गे सङ्गे हमरो सबके मुश्किल बढ़ल जेतै। तैँ हमसब चाहै छी जे अहाँ सबके नीक होय, से एहि बातपर रविके छै, ओहुना छुट्टिएके दिन होयत। जरूर मोदीजीके भाषण सुनू, वोट देबऽ कालमे जरूर विचार करू, लेकिन ओतबे नहि छै, एकटा नागरिक कर्तव्य होइ छै जे अपन स्वतन्त्रताके बारेमे जहन बाजी तऽ दोसरके लेल दोसरोके स्वतन्त्रता ओतबे मजबूत छै। अपन सम्मानके लेल आवाज उठाबी तऽ दोसरोके सम्मान ओतबे महत्वपूर्ण होइ छै। अपन धर्मके संस्कृतिके बात करी तऽ दोसरोके धर्म आ संस्कृति ओतबे महत्वपूर्ण होइ छै। एहि बातपर जँ विचार करबै तऽ सबके हित हेतै, से अनुरोध अइ। एहिबेर किछु राजनीतिके बात बेसी भऽ गेल। एकटा इच्छा छल जे ई जलवायु परिवर्तनके जे सङ्कट आबि रहल छै तहूके बारेमे किछु बात करी। इटलीमे 48 डिग्री सेन्टीग्रेड तापक्रम पहुँचऽ लगलैए, पानि पड़ै छै तऽ एके बेर उझैल दै छै। हिमाचलमे देखियौ तऽ जे हमसब भूस्खलनके चलते हमसब नेपालीमे पहिरो कहै छियै, ओहिमे कतेक गोटेके जान गेलैए, हुनका सबके आत्माके शान्ति। हिमालयके क्षेत्रमे हम अहाँ जे नहि बुझऽ सकबै तेहन भूकम्प नियमित जाइत रहै छै। ओ भूकम्प गेल तऽ की होइ छै जे पहाड़के परत सब छुटि जाइ छै, जेकि आँखिसँ नहि देखायत। घास साफ नहि हेतै, जङ्गल हेतै, चाहे माटिए हेतै ऊपरसँ, तऽ ओ टूटल फूटल परत नहि देखायत। जखन बेसी पानि पड़ै छै तऽ ओहिमे पानि गह सबमे गेल आ बहऽ लगै छै। माटि बहल तऽ ओहिके सङ्गे सङ्गे पाथरो बहल, तऽ ओहिमे कमसँ कम हस्तक्षेप करी। नया चट्टान छै हिमालयके, तऽ कमसँ कम हस्तक्षेप होइ ताहि बातपर सेहो आवाज उठाबी। प्रकृतिमे जतेक कम हस्तक्षेप करबै मानव जीवन आ मानव सभ्यता ओतेक बेसी सुरक्षित रहतै। एकटा समय रहै जे प्रकृतिके शोषण कऽ कऽ स्रोत निकालि कऽ मानव जीवनके आगाँ बढ़ाबऽके बात होइ। आब देखियौ तऽ किछु अरब आदमी खरबो वर्षके पृथ्वीके की हालत केने जाइ छै। एगोटे आ शरीर की छै, मानव शरीर तऽ पानि छै, हाड़के मांसके तऽ बहुत बहुत बेसी मात्रा नहि होइ छै। तऽ सौँसे पृथ्वीके मानवके जोड़िए देबै तऽ एकटा पहाड़ नहि बनतै हाड़ मांससँ, तेहन छै। तऽ ई कमसँ कम बिगाड़ करी, बिगाड़ बिना बिगाड़ केने तऽ किछु सम्भव नहि छै, कमसँ कम करी ताहिपर ध्यान देनाइ ई विकासके सिद्धान्तपर एहिसँ बेसी एखन आब एकटा विषय बनि जाइ छै। फेर सरिया कऽ कोनो बेर बात करब। आ मधेशके राजनीति तऽ कहबे कयलहुँ हँ, ठाकुरजी महतोजी सब उपेन्द्र यादवके भण्डाफोड़ करै छथिन। लिअ भाइ भाइके भण्डाफोड़ कऽ कऽ राजनीति करू, की करबै से कहू। उपेन्द्र जीके सेहे हाल छै, अपन पार्टीके आधिकारिकता भेटलनि तऽ मधेशसँ बेसी आब ओ दोसर किसिमके कहाँदन समाजवादी केन्द्रके बात कऽ रहल छथिन। नीक बात छै, राष्ट्रीय राजनीतिके सोचू, अन्तर्राष्ट्रीय राजनीतिके सोचू, सब बातपर ध्यान दियौ, लेकिन पहिने अपन घर ठीक कऽ कऽ रखबै तहन ने तब ऊपर हेतै। जे नीचाँ जगे मजबूत नहि हेतै तऽ ऊपर कतेक अहाँ बना लेबै। तऽ हुनको एहि बातपर विचार करऽके चाही। आ एहि पारके नेपालके शेरबहादुर देउबाजी मंत्रिमंडल तक अपन विस्तार करऽ नहि सकि रहल छथि राजनीतिक दबावमे एतेक धरि। आब की कहबै, हुनका लेल तऽ आसाने छै, सब अधिकार अपना हाथमे छनि, सब मंत्रालय अपना हाथमे, सब सचिव, लेकिन देशके गवर्नेंस जकरा कहै छै, राजकाज छै, ओहिपर तऽ नकारात्मक असर पड़िए रहल छै। कोविडके डर छै ताहिके बारेमे तऽ कहबे करब फेरसँ, मास्क नहि छोड़ू, नाक मुँह झाँपू, बाहर निकलब तऽ डेल्टा वेरिएंटके बात भेलैए आओर नया नया वेरिएंट, टीकाकरण भऽ तऽ रहल छै, लेकिन ओकर गति बहुत सुस्त छै। टीकाके अनुपलब्धता आ दुनू दिस जे ओकर लेल इन्फ्रास्ट्रक्चर कहै छै, संसाधनके सुविधाके, भौतिक सुविधाके से अभावके चलते बहुत सुस्त छै। बच्चा सबके देखियौ ने, वीरगंजमे कानून निर्णय लेलखिन हँ जे नहि, आ भौतिक उपस्थितिमे कक्षा सञ्चालन हेतै। आ लिअ, आब केना बच्चा सब जेतै? घरमे बूढ़ पुरान हेतै, दीर्घ रोगी हेतै, तऽ एहि सब पर विचार करऽके छै। समस्या तऽ छै, जेना जीवनमे से लोकके 2 साल मेटा देने होइके इरेजर लगा कऽ, तेहन अवस्था भऽ गेल छै। लेकिन सह तऽ पड़तै जाधरि कनि बेसी वैक्सीनेशन नहि भऽ जाइ छै, टीकाकरण नहि भऽ जाइ छै। त्रिभुवन विश्वविद्यालय एहिपर परीक्षा भौतिक रूपमे लेबऽके निर्णय लेलकैए, टीकाकरणके विशेष व्यवस्थाके बात भऽ रहल छै। तऽ सब होइतोमे लेकिन शक भरि घरसँ बाहर निकलऽमे कनि सावधान रही। काजेमे जायके होय तऽ सकभरि कायिक दूरीके कायम राखऽके कोशिश करी, भीड़ भाड़मे सकभरि नहि जाइ। पूजा पाठके चलते आब जेना काल्हि नागपञ्चमीए छै, तऽ जे सब दूध बोकि बोकि कऽ जायब, शिवजीके गलाके शोभा छथिन नहि तऽ, तऽ हुनका शिवजीके पूजाके सेहो एकटा होइ छै, तऽ ओहि सबमे कनि सावधानी देखाबऽके बात। आ ओना तऽ जे छै से छैहे। आब एकटा नागपञ्चमीके गीत, एहिमे अहाँ कहब जे मधुश्रावणीके बात छै, से मधुश्रावणी कहाँसँ एलै? मधुश्रावणी तऽ खतम भऽ गेलै, लेकिन मधुश्रावणीसँ जोड़ल नागपञ्चमी सेहो छै। से गीत अहाँ सब सुनू, देखियौ। पूनम मिश्रा छथिन, यूट्यूबमे हिनकर गीत मैथिलीके से बहुत नीक रहै छै, तऽ कहियो काल हम सुनैत रहै छी। तऽ आइके लेल फेर एतबे। सबगोटे बचि कऽ रहू, अपन सुरक्षाके उपाय अपनाउ, मिल कऽ रहू, परिवारसँ सम्बन्ध बढ़ाउ। जँ विद्यार्थी छी, परीक्षा देबऽके अइ तऽ कनि अध्ययन सेहो, यद्यपि मुश्किल छै लेकिन अध्ययन तऽ करऽ पड़त। एस सी के परीक्षा जकाँ नहि छै जे केवल सबके इसकुलेके मान्यताके आधारपर निकलि जेबै, से छथिन हुनकर ऊपर छथिन अल्लाह ईश्वर तेरे नाम। किशोरी जी के दया सब पर बनल रहे। आब हम एतबे पर विदा लेब। आ गीत तऽ बाजिए रहल अइ, सुनू। जय जय हो किशोरी जी, प्रणाम।